बाबू, बाबू। हाँ बौआ। गोर लगै छियौ। की बात? जाइ बेर छियै। देखै छियौ। जाइ छियै एखन बाहर दिल्ली कमाइ लए। अरे, पबनी अगुआयल छै आ तब जे पबनीमे बाहरसँ गाँव आबै छै आ तू जे छै गाँव छोड़ि कऽ बाहर जाइ छी। बाबू, की करबै? कमेबै नहि तऽ खेबह कतऽसँ? आ पबनियो तखने नीक लगै है जखन हाथ पर पाइ रहतह, आ पाइए नहि रहतै तऽ पबनी कोन बातके? तू सब रहबह ने, तू सब पबनी मनैहऽ। देखऽ, परदेसी आदमीके कोइ ठिकाना नहि रहै है, कभी जाइके रहै, कभी आबैके रहै है। हमर सबके आब परदेसे घर भेलै, बुझलऽ बाबू? तू सब बस खुश रह, हम वहाँ से पैसा भेजा अरे तऽ देबह। तनिए दिन बचलै रहए, रहि जेतै रहए, पबनीके बाद चलि जेतै रहए। बाबू, पबनीके बाद केना जेबै? फेर घरमे पाइयो कौड़ी ने चाही। कनिया असगर एक तऽ केना जानबे की केलऽ, करतै? लॉकडाउन लगलै, केहन स्थिति भऽ गेलै। काम धंधा तऽ कोनो लगे नहि है। परदेश गेलियै भागल भागल, फेर घर से बाहर से एलियै। चल, तोरा जे मोन हौ से कर, हम ओहिमे की कहबौ। जे मन से नहि जाइ छै, तू नीक जकाँ रहिहऽ आ पबनी त्योहार नीक जकाँ मनैहऽ। ठीक छै, ठीक छै। आब अहाँके की भेल जाइत जाइत घरमे? अहाँ जे जाइ छियै, अहाँ जे ई पाबनि अगुआ कऽ जे आब परदेश जाइ छियै, से अहाँके नीक लागैए? तऽ की करियै? नहि कमेबै तऽ कतऽसँ खेबै? पहिले बताउ। बुझलियै, नहि कमेबै गरीब तऽ आदमी, कतऽसँ मजदूर खेबै? आदमी जे मजदूरी करे है, परदेसी आदमी जे परदेशमे खटे है, ओ नहि काम धंधा करतै तऽ कतऽसँ खेतै? के खिया देतै? पबनी त्योहारमे अहाँ सब, हम नहि चाहै छी कि अहाँ सब ककरो मुँह ताकी। हम चाहै छी कि हमरो परिवार, हमरो बाल बच्चा सब खुश रहै। तऽ कमेबै तब ने, आ नहि कमेबै तऽ घर बैठल रहबै तऽ कोइ दूगो रुपैआ दऽ देत? कोइ नहि देत। अभी तेहन समय चलि एलै हन जे सुनू ने, जेना तेना तऽ हम पाबनि काटिए लेबै, पबनीके बाद अहाँ चलि जाउ। आ बात मानू ने, बात किया केना नहि बात? मानै छी? पैसा कौड़ी रहतै तब ने। हम जायब, ओतऽसँ पैसा भेज देबै, तब अथी करब। देखियौ, पबनियो त्योहारमे, आ चाहे दीपावली, चाहे छठिमे, कोइ भी चीजमे हाथ पर अगर पाइ रहत तभिए घरमे खुशिया होइत रहै। आ बुझियौ कि घरमे पाइ कौड़ी रहबे नहि करत तऽ खुशी कोन बातके? जखन पाइ रहै तखने खुशी, आ पाइ रहबे नहि करतै तऽ कोन बातके खुशी रहतै? सुनू ने। आ दीपावली तऽ खुशीके दिन है, छठि खुशी दिन दिन है। हम मानलहुँ अहाँके बात, लेकिन पाबनि अगुआ कऽ अहाँ जे बाहर जाइ छियै से अहाँके एको रत्ती नीक लागैए, से कहू? आँय? देखियौ, हमरा नीक नहि लगै है, लेकिन की करबै, मजबूरी छी। केतनो मजबूर रहतै, सबके घरवला देखै छियै बाहरसँ घर आबै छै पर्वमे, लेकिन अहाँ हमरा छोड़ि कऽ बाहर जा रहल छी। सबके सैया बेटा हँसी खुशी मने सब पाबनि मनेतै, आ अहाँ चलि जेबै तऽ हमरा एको रत्ती पाबनि करैमे नीक लगतै? की करब, हम रहब ने, हम वीडियो कॉल पर बात कऽ लेब। परदेसी आदमी जे परदेशमे रहै ने, तकरा मजबूरी रहै इंसानके। न जाने कब जेतै, कब एतै, कोइ ठिकाना। ताहि दुआरे जाय दिअ, हमरा गाड़ी छूटि जायत, लेट भऽ जायत। सुनू ने, दुनियामे गरीब अमीर सब छै, सबके पास मजबूरी छै। एहन केकरा पास नहि छै मजबूरी? किछु ने किछु परेशानी सबके पास छै। हम मानलहुँ, भले हम गरीब छी, हमरा पास पैसा नहि छै, लेकिन उनट फेरी करि कऽ दुनिया संसार चलै छै। हम पर्वमे ककरोसँ हम कर्जे उठा लेबै, हमरा कोइ एगोके दूगो लेतै, हम देबै, लेकिन अहाँ बात मानू। देखियौ, हम कर्जा उर्जा लै लए नहि चाहै छी। नहि जाउ ने, हमर बात मानू ने। नहि हेतै तऽ हम अपना माइएके कहबै, केकरोसँ कर्जा भी हम उठा कऽ दऽ देतै, हम पाबनि करि लेबै, लेकिन हमरा छोड़ि कऽ नहि जाउ। सुनू ने, एना कानबै तऽ होतै? आँय, एनामे जे मतलब जाइसँ रोकबै तऽ लोक परदेशमे केना रहतै? परदेसी आदमीके पत्नी एना नहि कानी। हँसी खुशीसँ विदा करू कि ताकि हम नीक जकाँ तऽ रहू। एना जे कनबै आ दिल हमर छोटा भऽ जेतै तऽ फेर बादमे दिक्कत हेतै। नहि, सुनू ने, नहि जाउ ने, पाबनिके बाद चलि जायब अहाँ। बात मानू ने, हमर मजबूरी है, जेनाइ बहुत जरूरी है। हम अहाँसँ किछु नहि मांगब, लेकिन पाबनि भरि नहि जाउ अहाँ। अरे, हम बात बुझलिए। हम एके बातके सौ बार ने हम कहली, अहाँ बुझियौ, मजबूरी समझियौ। हम ओतऽसँ पाइ हम भेजा देब दीपावली आ छठि लगायल, अहाँ सब दीपावली मनायब। की करबै, इंसानके, गरीब आदमीके जिंदगिए इहे होइ है। इंसान जब गरीबी में पैदा केलकै तऽ जिंदगी इंसान के जेना कटे के तेनाहिते तऽ कटही पड़तै। कानू नहि, बस हम फोन उन करते रहब, बस कानू नहि। अगर काने लागू तऽ फेर हमरो सुनू ना, नहीं जाओ ना। छोड़ू ना। नहीं जाओ ना, सुनू ना। हे छठी मैया, केहन जिंदगी हमरा अहाँ देलियै। अगर काश आइ अगर हमरा घर में दू पैसा रहते रहे, अगर अनधन रहते रहे हमरा पास, तऽ आइ तोहर भरल पबनी में हमर पति हमरा छोड़ कऽ बाहर परदेश नहीं जैते रहे। हे छठी मैया, जहिना सब पर अहाँ दया दृष्टि बनेलियै, सबके दिन घुरेलियै, ओहिना हमरो दिन घुरा दिअ। अगर हमरो पास अनधन दिया जे हमरो पति अहाँके पूजा में शामिल हो पैते। आइ पैसा नहीं छलै हमरा घर में, ताहि दुआरे हमर पति भरल पबनी में परदेश चलि गेलै। जे हम दू पैसा भेजबै तऽ हमर घरवाली छठी मैया के पर्व करतै। हे माँ, अहाँके पैर पकड़ि कऽ प्रणाम करै छी, दया करू माँ। की भऽ गेलै हमरा साथ? हम तऽ परदेश जाइ छलियै, अचानक ई केना भऽ गेलै? अरे मंगला। हाँ बाबू। तू जाइत रही दिल्ली रे? बाबू, जाइ छलियै ना। लेकिन रास्ता में जो बस पकड़े ला गेलियै ना, तऽ मालिक हमरा फोन केलकै, कहलकै कि तुम अभी नहीं आओ छठ में, वहीं रहो, छठ के बाद आना। आ 5000 रुपया कहलकै अकाउंट पर भेज दिए हैं। पनी तोरा मना कलियो ने, देखी छठि मैया के महिमा, बुझली? हे छठी मैया, अहाँके लाख लाख शुक्रिया, हमर विनती लेकिन अहाँ सुनि लेली। अहाँके महिमा अपरम्पार ये छठी मैया। सही कहै छियै, जय छठी मैया। देखियौ, छठिए मैया के कृपा से हम परदेश जाइ छलियै, कहै छलियै हमरा पास पैसा नहि, लेकिन देखियौ हुनके कृपा से मालिक हमरा 5000 रुपया भेजो देलकै आ देखियौ वापसो चलि एल। आब सब परिवार सब गोटा मिल के छठी मैया के पूजा करबै, अर्घ देबै। छठी मैया की जय! छठी मैया की जय! चलू। नमस्कार दर्शक बंधु, तऽ अहाँ सबके आदित्य कॉमेडी के तरफ से छठि पूजा के ढेर सारा शुभकामना, शुभकामना। हार्दिक शुभकामना दऽ रहल छी।